माय, माय, तू किया कानै छै? नहि कोन, नहि कोन। तू जे कानबी तऽ हमरो कना जायत, ताहि दुआरे तू नहि कान। अरे भगवान सब दिन अपना सबके गरीबी नहीं रह देते, एक न एक दिन अपना सबके समय बदलते ने, समय बदलते। इंसान के हाल हमेशा गरीबी नहीं रहे, बुझली कि नहीं? आइ गरीबी छे काल्हि अमीरो हेबै, ओला चिंता नहीं कर। ओ नहीं तो नवरात्रा के टाइम चलि रहल छै, घर घर माता रानी के सब पूजा करे छै, कलशा बैठबै छै। अपना सबके कते गरीबी छै जे केनाहियो भला बचे, खाइयो भला बचे। नहि तू नहि कान, नहि कान, घबरो नहि। बेटा नहीं कान तो बाबू हमर सोना रे। भगवान एक दिन दुख देने तो एक दिन जरूरे सुख देते। ओ तू चिंता नहीं कर बेटा, हम तोरा लम खाना अनबो, जेना कऽ कहू दे तेना कऽ कऽ बेटा। तू कतऽ जेबी, तू कतऽ जेबी? आय, तू नहीं जो, हमरा पता है तेलो भूख लग गेल, हमरो भूख लागल है। एना कहले छै माय, तू ओते बैठ, हम आबै छियौ, कतऽ छै खाना के व्यवस्था कऽ के लऽ के आबै छियौ। नहीं तू नहीं जो, हम आबै छियौ लऽ के। नहीं माय, तू नहीं जा, हम अपने जाइ छियै। कते ने कते व्यवस्था जरूर करबै खाना के, आ खाना जे कते व्यवस्था भऽ जेतै तऽ हम माय लए लेने अबै। की तू ओते ला ला, ओते जूता ले जा, हम आबै छियौ, आबै छियौ माय, तू ओते ले जा। नहीं कान, नहीं कान माय, हम जाइ छियौ। बेटा संभाल के तू जे है का तू ही छे सहारा, हमरा कोई नहीं है तोरा बगैर दुनिया में। ओ माय, हम जमैले के जेबै, तोहर आशीर्वाद लाते तऽ हमरा कोई ने कुछ कह सकैया, हाँ बुझला कि बेटा, नहीं? हाँ बाबू जा। हम जाइ छियौ। संभाल के जे ओ। बेटा, अपन ख्याल रखिए। हे भगवान, सबके धिया पुता गाम में खेले खेलाय छै और हमर बेटा के खाइयो पाप है, खाइयो पाप है। नजर के सामने जिगर यौ के बौआ! पास। यौ की भेल खाली भौजी? मोबाइले देखैत रहबै कि खानो पीना खैबै अहाँ? अरे कामे के चीज देखै छियै भौजी, किया अहाँ टेंशन करै जाउ, छी? कथी काम के चीज देखै छियै? हमरा गर्मी से हालत खराब भऽ गेल, अगर लिअ खाना खा लिअ। अच्छा ठीक है, लाओ तऽ खाइए लै छी, लाओ। लू। अहाँ कहै छी तऽ बुझी केहन छी ये, हाथ गोर धोए के नहि एगो आबै बात छी। कहू, अहाँ एनी टाइम मोबाइल में जे एंगेज रहै छियै, आबे दियौ भैया के, आ भैया के कहि के अहाँ के जल्दिए हाथ पीयर करवा देब। केहन बात कर छी भौजी अहाँ? केहन बात करै छी? हम खाली सही बात कहै छी अहाँ। काम के चीज देखै छलियै। काम हाथ के गोर चीज नहि देखल जाय, पहिले खाना खाओ। आबै छी हम हाथ गोर धोने तब खायब। अहाँ तऽ तऽ ठीक है, जल्दी जाओ हाथ गोर धो के। हम आबै गर्मी छी, से ठीक। मर सड़ैली है गर्मी में, हमरा तऽ हालत खराब हो गेल। खाना कहिया बना एते हल्ला करने घुरै छी? आबै छी हम हल्ला गोर कैले हाथ घुरै धोने। छी। ठीक है, हम जाइ छी पंखा में बैठे ला। एक मर से कहै छी तऽ सुनबे नहि करैत रहतो, जेना एनी टाइम खाली पेरले रहतो। हमरा जा रहल छी हम पंखा में बैठे ला। रुक भाई, रे साला रे, की कर रहल छी रे? रे रुकला रे, रे साला चोर चुहार रे। की करे आयल छलै चोरा के रे? ये भौजी ये ये भौजी भाई कहाँ गेली इधर आ ना चोरबा चोरबा हम चले हम चले जा अच्छा चले जा ये बहिन हिनका नहि पता छल कि आइ हम देवर के खाना लगा के गेलियै आ हम कनि चलि गेलियै पंखा में आ बुझो कि आँखि के मटक भेलै चोरबा के हम चले दया दृष्टि नहीं देखा हट वहाँ इधर से बात तो सुनो भाई बात की सुनो वहाँ की हम चले क्या मारे छी अहाँ सब देखे त अरे कते छोट बच्चा चोरी कर ये सकैया बहिन अहाँके घर में जे चोरी करत रहत अहाँ एते माया देखैत रहे हमरा घर से की चोरा के ले गेल नहि ले गेल एकर कोनो ठीक ना हिया पुता है भाई तू चोरी कर दे हिया हाँ तो की करे हेतै चोरी नहीं करे तऽ ये की मगर करे बाबू एना नहि एकरा सुना चले बहिन बात तो सुनो कम से कम हाँ, सुन हाँ। धिया पुता है सुनू ना ये धिये पुता आइ काल्हि के चोर बनोर निकले समझलिए ना हम चली की एना नहीं हम जा हमरा एकरा पुलिस थाना में अच्छा बौआ तू चोर नहीं छा पकड़ाय के बाद ना हर चोर पर हम चोर नहीं छी हम चोर नहीं छी धिया पुता कैला मारे छी केकरो बाल बच्चा है कैला ना बेरहम के तरह मारे छी आदत छूट जेतो ना घरे घरे जे घुसे एकरा हाँ बान्हू बान्हू रस्सी ए भौजी एना नहीं बुझल गेल केहन छी बहिन की एकरा घर में चोरी कऽ के गेल अहाँ कहै छी अहाँ केहन छी बहिन ये चुप ना देखो तो बेचारा कुछ मजबूरी है कौन हम चले मजबूरी उठ उठ ये सब चोरी कऽ के नहीं कहै छी हम चोर नहीं छी ए रुकू ना ला ला बात छी यहाँ की बात है ए एना नहीं आती देख देख हम चोली नहीं कोले ले आयल चलिए हम चोली नहीं कोले आयल चलिए हम तो मैं का दिल बात ले आयल चलू अभिये हम पुलिस के बोलबै छियौ ना बात के विश्वास तऽ नहीं सब ठिकाना तोरा निकलि जेतौ रुक नहीं विश्वास नहीं आता देखिए ए देखिए हम अपने हाँ, मैं का हाँ। दिल खाना ले आयल अच्छा। चलू हम एना एकदम चोर पकड़ा जाए ना तऽ नहीं झूठ बोले चुप हो ना कम से कम बात बाज दो सब हल्ला किया ने अहाँ के हम हाँ, बता ना। दू दिन जब कल कर तो दोला मैं के का दिल खाना ले आयल चलिए बुझ सरवा एक नंबर तू बहाना बनबै छै एक नंबर आइए आइ बताओ बउआ, तऽ ये केकरो पास मजबूरियो भऽ सके कम से कम पूरा बात हमरा बुझा दिया आइ की काल्हि- बात है बुआ अहाँ के ए मम्मी कत एना नहि बुझतै हम पुलिस के फोन करै छी फोन करू फोन करू हेलो दरोगा साहब पुलिस स्टेशन से बोल रहे हैं। हाँ हाँ मंगरुआ चिल्लिए यौ सर हाँ, नहीं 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 चिन्हे। नहीं चिल्लिए ना। कहली ढोरायपुर आइयौ ना। ढोरायपुर एगो चोरबा पकड़ेले हन। हाँ हाँ ठीक है ठीक है। ए, जल्दी आओ तो ठीक है, जल्दी आओ। आ रहे हैं जल्दी। ठीक ठीक। सरवा अभी आबे पहले ना पुलिस का फोन तब कर दे। तोरा खोचरिया जब बांस करतौ ना। पहला पुलिस का फोन बुझ। कर दे, मेरे बाल बच्चा है क्या पुलिस जब पकड़ के लाते कर जिंदगी बर्बाद भइल के घर छिया से घर से हमरा घर से डके की कम कहले से कम बात तो बुझियो का कुछ मजबूरी है। हम नहीं बुझबै कोनो मजबूरी। एक मिनट, हम हमर किया बात- बुझिए बुझे एकर my बाप हम किया बुझबै अहाँ के घर से कुछ चोरैला ए, कहाँ छो? हैया सरकार हैया पकड़ के पकड़ के हेलन के तो खोज रहे हैं। सीधा ग्रेड में बांस देंगे ठाड़ कर देंगे। हाँ, आप एक- हेलन के खोज रहे हैं। क्या बुझना ए अहाँ जाओ तो ए अहाँ जाओ। बचा लिया चल लिया कथी चुराई? मार दे सकते हैं। हाय, कितना हला कर दे। सरकार एकरा पकड़ के थाना में ले आप जाओ। मार नहीं सकते हैं, नहीं तो सब हम जेल में दे देंगे। हाय, इंस्पेक्टर साहब गोली मुझे ना की खेल मिला का टोपी है। साहब बुझियो ना कहीं। जैसा आप एना काहे बोलते हैं इंस्पेक्टर साहब हाँ कम से कम बात तो पहले बुझियो। के ने साथ किए? अहाँ जे लोग छानबीन करबै ना कि की बात है हम ने छानबीन हम करबे करेंगे। करियो ना नीक से क्यों क्या चुराई? बात हो यार चलू हम दिखा दे हम आके। देखियो हम उ सब ना बुझते हैं। इंस्पेक्टर साहब हमर बात सुनू। कुछो नहीं ई चल बच्चा चले लिए। ई बच्चा एलै एकरा घर में खाना चोरेलकै। अगर ई जे चोर रहै त खाली खाना चोरेतै। चले ये लिए दाल के दाल खाना चोरलकै। मोती चोरलकै। खाना तो उठा के ले जाए। हाँ खाना चुराया तो और चीज चुरा सकता है। सही ये तो सही चलाई सही किया। सही पकड़ लिया सही पकड़ लिया। हाँ देखू सर हाँ? देखू सर हमर बात सुनू। हमको मत सिखाइए। ई बेचारा कहै है हमर माय 2 दिन से भूखल य। अच्छा हम उ सब ना बुझते अच्छा हैं। हमको बौआ बस के कहाँ रहो तोहर में? चल देखा दे जी हाँ, चल चल ता चल चल सरवा देख ले छियो चल अगर तोहर मम्मी हो तो तोरा मम्मी के भात देबो चल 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 हम देखा दे जी जोर फूस के हे भगवान अभी तक ने हमर बेटा एले हमर बेटा के कनि रक्षा करिया हे भगवान मैं देखिए मैं देखिए अमल में देखिए ये अमल में है यहाँ अहाँके माय यऽ आज हमके नहीं कहलो सब आज हम हमरा माले चला बाबू आपे का बेटा ही जी दरोगा जी चोरी सिखाते हैं चोरी करने के लिए नहीं मेरा बेटा तो ऐसा नहीं है तो चोरी किया है हाँ बाबू नहीं मैं हम चल जिया दिया गई तो नहीं दरोगा जी हम तो तोला वाले काला नहीं गल चली आने ले ये धंधा सिखाते चोरी धंधा काला नहीं लोग के देखिए आवे दरोगा जी एक मेरा बेटा है किसी से मांगने के लिए इतना भात गई है मांगने के लिए न मांगा नहीं ये चोरी करके ले लिया हाँ बेटा चोरी के लिए तू नहीं, हमरा नहीं। कहना नहीं कहना नहीं तू हमरा नहीं हम चोरी नहीं के लिए हम तो तोला वाले बात लगा आवे चलिए ई चौक पकड़ ले लगा माले लगल कल के चोले चोले अब पुलिस जी के बजा के लोग जेल ले नहीं हमला दरोगा माला जी मेरा बेटा ऐसा नहीं है देखलिए इंस्पेक्टर साहब आय मत देखे हम कहै छली कम से कम बात तऽ बुझू बात तऽ बुझू ई बच्चा के पास कुछ मजबूरी छै लेकिन नहि हमर बात तऽ केकरो सुनही के नहि है सुनि लेलियै देखलियै अपना आँखि सँ आखिर मजबूरी की है बतेते तब ना खोल के हाँ की लेकिन बात एगो है? बात अहाँ तऽ एना किया पड़ल रहै छियै आ किया अपन बाल बच्चा से खाना पीना मंगाबै छियै की बात की हमरा मजबूरी ई अहाँ के दुनिया में पास कोई नहीं है हमारे पति डेट को गया नहीं एक हमर बेटा ई दुनिया में पति डेथ कर गेल छथुन हे भगवान बुझ कते मजबूरी है बेचारी के पास आय हमरा बाबू के याद में हमल में बताई बनल है। हमला माय के मार के हमल दादी जब भगा दिल के गांव से घर परिवार के लोग मार के भगा देलकै आ जया जे हमल बाबू मले दया जे दया जे दुनू माय बेटा बद के जिए लने बने भीख दुख मांग मांग के आने छे तो हम दुनू माय बेटा खाई छी ते जिए नहि कानू अहाँ नहीं दीदी नहीं देखो हमर बात सुनू अहाँ नहि कानू और अहाँ चलू अहाँ अपना बेटा के साथे हमरा घर में रहब ई सब ने हैवान भऽ गेलै केकरो मजबूरी नहि बुझे है लेकिन हमरा अंदर ना अभी तो इंसानियत है इंसानियत है हमरा अंदर अहाँ दुनू माय बेटा हमरा घरे रहब हमरा साथे बुझलियै अहाँ नहि कानू नहि कानू अहाँ अहेंके घरे किया जेतै अगर कोनो चीजके दिक्कत है तऽ ओ हमहूँ एकरा पूरा कऽ सकै छी सबसे गुंडा आप है मत बोलिए एक लेके भात ले लिया तो बच्चे वो लेके पीते हैं इसको एक आप दीजिएगा आप दरोगा जी हम की जाने गेलिए कि ई कथी की हालात जाने छै गेलिए कम बेचारा से के। कम बात तो सुनतियै एक मुट्ठी भात ला अहाँ बेचा के कते मारि मारलियै मांगि के लेते आँय? रहा तऽ दऽ देतियै रहा केकरो घर दुआर जेबै तऽ ओ शक करबे करतै हमहूँ जे हमर फर्ज बनलै हम शक करलियै ओकरा देखो दीदी हम सबके गोर लागे छी माफ कर दिया जे हमर बेटा के लगे जाब नहीं करत भइल बा बौआ नहि कानू बहिन नहि कानू अहाँ ई लिअ ई भात लिअ नहीं आज हम यहाँ नहीं चाहे छियै नहीं बौआ जकरा कोई नहीं देखना आले ते बन जाए आदमी अहाँ सबके ई नहि कि कोई नहि देखना हरा आब हम सब गोटे सब मिल के देखबो देखब बौआ हम सब सब कोई देखबो मिल के मदद जे भी करबै गलती भेलो हमरा माफ कऽ दे हमरा माफ कर सबके दियौ। माफ कऽ दे ये बहिन माफ कऽ दिअ हमरा सबके भौजी ठीक है अहाँ कहै माफी छै हमरा मांगि लिअ सबके माफ कऽ दिअ माफ कऽ दिअ उठू चल चल आब ओतऽ नहि दरोगा रहबै जी आब क्षमा चाहै छी जे अहाँके ठीक है हम आए दिन से मैंने हमको फोन करना आ, तुरंत। ठीक है अच्छा ठीक है इंस्पेक्टर ठीक है साहब अहाँ जा ठीक है सकै हम जा रहे हैं छी। जाओ चलू चलू बुआ चल हमरा घर रहब अहाँ चल। चल देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए अरे कभी कभी ना कोई इंसान चोरो बने है ना तो वो अपन मजबूरी और हालात के कारण कोई शौक से चोर नहीं बने है हे बच्चा के पास देखबे देखलिए अपने सब कि चोर बने के पीछे कते बड़का कारण छले जे कि इनका पिताजी नहीं छल कोई नहीं दर दुनिया में सहारा तभी बच्चा जाकर चोर बनले तही दुआरे कहै छी अपने सबके अगर अपनो सबके साथ कोई एहन इंसान टकरा ना तऽ हुनकर मदद करू ना कि ओकरा चोर चोर कहि कऽ बस पीटऽ लागू। ओकरा जे चोर चोर कहि कऽ अहाँ सब पीटबै, मारबै, गाँव से भगेबै तो इंसान कतऽ जेतै? ओ मजबूरी इंसान लास्ट में आबि कऽ आत्महत्या कर लेतै। कि अहाँ सब चाहै छी ई बात? कि चाहै छी कि अहाँ सबके कारण कोइ मरे? अगर नहि चाहै छी तऽ कोइ लचरल व्यक्ति अहाँ सबके मिलैया तऽ हुनकर मदद करू, ना कि धिक्कारू।